रौ बौआ। हाँ माय। हे ई कथी करै छै तो, ई कथी करै छै बौआ? हे इज्जत नहि डम करू, यानी समझाबै छी। गाँव में जे जाय तऽ लोग कथी कहत? इज्जत पर पड़त। कथू कहत है, वैसे हमरा नहीं फर्क पड़े वाला है। मारबे मार, घरे में मारबे ना। आय दुनिया लोग देखते बेटा कथी कहतै जे केहन है, केहन एकर बेटा भऽ गेलै। कनी देख। इज्जत से रह। दुनिया किछो बजी, वैसे हमरा कोनो मतलब नहीं। हमरा मन में जे अब है से हम करबे। बहरा ओना करै छी, हम कुछो बजै छी। तोरा ये बाज कर सब बात में बुझ गए, बात बोल, बात में बुझ छी, निमन लगे हो आप। भैया छोड़ दो ना, छोड़ दो भैया। ए हे हमरा मारबे मार बेटा, लेकिन हमरा बेटी के नहीं मार। बात बुझ, देखी हमरा मारबे हम बर्दाश्त कऽ लेब, लेकिन गाँव में जे एना जेबे तऽ लोग कथी कहत? इज्जत पर पड़त ना। हे तोरा ओनाहिते इज्जत पर पड़े, आ तोरा बेटी के जे बड़ टेंशन होय हो त बेटी के कहीं संभाल कर है ना, आ हमरा बीच में जे हिरिंग मिरिंग करतो त हम मारबे करबो। छोड़ दे बाला नहीं छियो। हे, हमर बेटी है तऽ तोहर तऽ बहिने लगतौ ना। हमर कोई नहीं है। अच्छा ठीक है। कहली खोल देला त खोल देलू ले। हाँ खोल लिया। मन के शांति मिलला? हाँ देख। हाँ? जते कहब हमरा कहू। आ भेलू ना, जा आगे। मेन चीज तो भूलिया गेलियो गाय। कथी? पैसा के देतै? ए, ला जल्दी पैसा। लिया लिया जा। ओते चलै छियो। कनी नीक से रहिए बौआ रौ। बाप रे बा। आगे माय, कैले तू ओकर ओते बात करै छी? पुलिस के फोन कर न, ल जते पकड़ के। हाँ गे। केहन बात करै छै बेटी? आगे बेटा है, एकलौता बेटा है, केना हम ओकरा पुलिस से पकड़ेबै? तो चिंता नहीं करो, ओकरा हम सम्हारै छी ना। तो अपना काम में काम ध्यान दही, जो खाना पीना बनो। हाँ, अपना मार के हमरो सबके मार। दै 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 ये रे लाते खै दैया, कथी करबै बेटा? बे चल दारू पिया, बहुते दिन भऽ गेल दारू पिला। ऐसा काल्हि खुना तऽ दारू पीबे केलै, 8:30 10 घंटा से बेसी भऽ गेलै तऽ नहि भऽ गेलै? ठीक है, टेंशन नहीं कर, आइ पैसा लऽ के आयल छियै आ चल सब कोई जाके दारू पिए छियै। हाँ चल। ओते चल। बीड़ा। हाँ। आइ जो स्पेशल लऽ के आगा देसी विदेशी वाला, चल। आइ उहे पिए के है। चल। चल। आ जल्दी लगे है। होते। ठीक है। अरे काकी, ये कलकत्ती वाले के ये अपन बेटी है? कैसन का बेटी अपने है, बेटा अपन नहीं है। पहले कलकतिया वाली के नहीं बाल बच्चा नहीं होइ छलै, तू पीफी नहीं हा तो फेकायल छलै तो ओकरा लेलकै गो। ए आ तै पर से दूगो बेटी भेल है? हाँ, तो तू कहै छ कथी दोसर के? दोसर के नहीं है, उ दुनू छोड़ी ओकरा अपने घर वाला के है। ए हो हो प्यार में पागल करके छोड़ दे जान गे माय। कथी भेल? माय। के? कथी कर छी? हटो घर घर में गए। नहीं कुछ के भनसा छलै चढ़ौती में छलै लगेने। ढौआ लता। ढौआ? हाँ ढौआ। अरे बौआ। हाँ। सब ढौआ जे तू ही खर्चा करबे आ दू दू गो बहिन हो, ओकर बियाह दान केना होतै? हमरा वैसे कोनो मतलब नहीं है, तोरा कच ढौआ के रखे लागी। माय गई माय, गई माय, गई माय। हमरा ल बेसी तो रात तक नहीं चलतो गे। अरे बौआ रे। कहलियो ने ढौआ ला, ढौआ। गई दैया गई। ला ना ढौआ, ला ना जल्दी ढौआ। अरे ढौआ नहीं है हमरा ला। नहीं हाव हमरा ला। गई बाय, गई बाय। ढौआ नहीं हाव, चल निकाल, निकाल के ला, निकाल के लाई। तोरा बाप के- छोड़ दो ना। हाँ। ए छोरी, तोरा कहने छियो ने कि हमरा दुनू के बीच में नहीं पड़ल, तू कला पर। बस दिन हाँ, हमर माय नहीं है। तोहर माय हो, तोहर माय, तोहर माय हो गाय। हैं बोल, तोहर माय हो। बोल, बोल। ए छोरी, तू दुनू कोई हमरा बीच में नहीं बोल ले, हम मतार के मार दू चाहे काट दू, तू दुनू का कला बीच में बोलबा गाय। ला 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 निकाल। ए छोरी। हे बौआ गई, तोरा सबके कहै छी नहीं बीच में पर, हम सम्हार लेबै ना, तो सब जोर। काट देबो, काट देबो। निकाल निकाल, रुक रुक ना बौआ, रह हे हे। निकाल। समझा दे दुनू बेटी के, हमरा बीच में हट्ठो गड़ी बोलत रहो। रौ रौ पगड़ी कोई लेना रौ की इज्जत इज्जत रहि जेतै गाँव ने गए। आगे भाई बड़ निक लगे हा लात जूता खाइ छी से बेटा सा। तोरा हम कथी कहू क्या नहीं गेलियो, ओकरो दिला शरम नहीं लगे गए। आय कह न तो खाली एक बार हमरा ओइ कुत्ता के तो पुलिस हम पिटेबै। गई गई तू कैला ओते बात के आगा बढ़बै छे? हाँ हमरा नहीं बात के बवंडर कर के बेटा है हमर, हमरा कहैयो ना, तोरा त नहीं कहैयो। हाँ। बीच में टांग के एक दिन मार काट देतु न त लैती रहे बेटा बेटा करै त ठीक है बेटा हमरे बेटा मारत ना, तू अपन काम कर, बेटी छे बेटी। चल बेटा छोड़ दही। हां कहते आ कहे के मंगलसूत्र बड़ महंगा छलै, 4 आना के छलै। अच्छा छोड़ कथी करबे बेटा धोनी फेर भ जेतै। रे काकी। हाँ कन्या कह ना। केना छी? बड़ बढ़िया कनिया, बड़ नीक से रहै छी। बड़ नीक से? हाँ। अहाँ के दुनू बेटी केना हब? गदिया के बड़ चिकन है, भनसा भात करी है। ए हाँ सब जमे लूरि सिखा देने छी। हाँ बढ़िया हब। आ सुनू ना, के? अहाँ के सतवा बेटा। कथी बजली? सतवा बेटा। लोल सम्हारि कऽ सतवा केकरा कहै छियै यै? आँय बेटा है वो हमर बेटा, ओहो बड़ चिकन है। कथी कहै छल भौजी? मुँह नहीं देखली ओकर धुआं कहिने जाइ छलियै से। अहाँ के नहीं मालूम है? कथी? ओकर बेटा जे है से घिसिया घिसिया के मारी है, मुँह कान फोड़ देने है। ई मारबो करी है। तब कथी? आ गांजा दारू सब सब खाए है बाहर में, गांव में केकरो पता नहीं है। गे माय गे, तब केना कोई हम बड्ड खुश रहै छी। बड़का मन से खुश रहै है। जाउ कतऽ जाइ छी? ये बंठा से मारि खाइ है। हाँ ये हमरा तऽ विश्वास नहीं होइया। कहाँ आयल अभी तक रहो? ओकर मतार सार के पैसे नहीं देने होते रहो। रे तू दुनू टेंशन नहीं ले, उ अपन मतार के कुट काट के पैसा लइए के औते। आबि गेली देखी कथी लगे आय रे पिपही जे रहते तो तोरा के खाए पिए लागी दिक्कत होता नहीं। चल ना जाए एकरा बेचबै 3-4 दिन तक मजा से चलते। हाँ चल चल चल। भगवान एते दिन के बाद एलियै हम तो दीदी के घरो बिसरि गेल छी। केनही घर केकरा से पूछी केकरा से नहीं। ओते भौजी लो हम जाइ छी त। आठी भैया कतऽ जाइ छ? बहुते दिन के बाद आइल ह। के छै बुआ तू? हम नहीं चिन्ह पेलियो। आ हमरा बिसरि गेल ह। ए रविता छी गे? हाँ हाँ। गे की कहियो गे, बेसी दिन बाहर रहि गेलियै ना से ध्याने बस हटि गेल। बहिनो सबके बिसरि जाइ छ ह? से बात ना है दीदी सबके ना। बहुते बढ़िया चलो ना। चल चल हम तो फिर आदमी खोजी छलियै। सब हो दौड़ा ना हमरा मार के मार देलकै, दौड़ा ना लोग सब हो कोई न सुनै छ। लोग सब हो गई काकी गई, गई काकी गई, हमरा अंगना चलना छै, हमरा मार के मार देलकै, गई चलना है गई। के मार देलकै? हां हमर भैया चलना आलिए। हम सब नहीं जाइ छी, यहाँ के मतलब तम टटले बात बजैत रहब। कथि भेलौ? गई भैया मार देलकै, मार के चलना आल तबर गई। मारि देलकै? केकरा मारि देलकै? भैया बट मारैत रही माय के। चलना आल तबर दबिया लगा लेने काट दे तू मार के चलना आल तबर। चलो सही। बोल बोल काट दियो। हां बेटा रे बेटा ना नहीं कर रे बेटा। तोरा जे कहै छी से कैला ने कर छी है? रे जे कहै छै से करते छी रे बौआ। तो तोरा काले पैसा निकाले तकला निकाले के पैसा नहीं हो, पैसा कतऽ से दियो पैसा? झूठ बात छी बेसी हिरिंग मिरिंग केले त घेट ठोप देबो बुढ़िया। रे बौआ रो खोल ना रो। तोरा त नहीं छोड़े वाला छियौ, आइ त तोर खिस्सा भेलौ खत्म। जय बजरंगबली। गैया नाग के पोसै छली। मारू न मारू। ए, सार, तू बीच में वाला के छ रे? आय हम अपना मतार के मारू चाहे काटू, तू बीच में भी कैला। ए, चुप सार नालायक आदमी रे, मतार के ना मारता है? हैं तू तोहर मतार हो ना, हमर दीदी है। हमर मतार रहे उ के हो? पूछ ना के है। के ना तू कह ना के हो? तब पूछी जा तू के है। जे आदमी तोरा पोसल को पालल को, तोरा तो जन्मो नहीं देने हो। हैं कहाँ कतऽ से उठा के आनि के तोरा पोसल को पालल को आ तकर तू मारै छी? हां मार भाई, तू कैला का तू करबे? तोरा तो कटबो हम। अब तोरा हम छोड़ देबो। एकरा पुलिस ल लके चलू। ओना नहीं छोड़बै सार, बेसी दादा गिरी गिरी कर छे। चल पुलिस स्टेशन चल चल। हमने जाना लिए गे जे हमर प्यार दुलारी एकरा एहन बना देते। बेटा नहीं छल कोई के नहीं, बेटा समझ के एकरा सब सुख पूरा करे छलिए, सब बेगरता पूरा करे छलिए, तकर सजाय भगवान हमरा भेटलौ गे। देखलिए यहाँ सब वीडियो आय धड़कने बच्चा नहीं है, बेटा नहीं है, तो हम कतौ से उठा के ले ली आ वही बच्चा के हम अपने खुद बिगाड़ देलिए। आय 9टा सब जे जे कहै छलियै से से करै छलियै। अहूँ सबके कहि दै छी बेटा बेटी के, बेटा जे अबै छै तऽ ओकरा ओतेक प्यार दुलार नहि दिअ लगियौ जाहिसँ ओ बिगड़ि जाय। अखनी बेटा के बिगाड़े में सबसँ मेन हाथ कऽ करै हमर यार करम नहीं, अपने सब करे जाओ। जब वीडियो निक लागल हो तो वीडियो के शेयर कर देबै, लाइक कर देबै, सब्सक्राइब कर देबै, बेल घंटी के जरूर दबा देबै। धन्यवाद।